सरकार सब बात विचार तऽ ठीके छै। हाँ हाँ। मुदा जे कहलहुँ अहाँके 8.5 लाख रुपैआ आ एगो अपाची गाड़ी, 8 आना भरि सोन दैये देबै। अच्छा, ओ सब तऽ बात ठीके है। अरे अहाँ 8 लाख की, अहाँ 10 लाख कहबै तऽ हम दै लए तैयार छी, खाली लड़का हमरा सरकारी नौकरी वाला चाही। सरकार बुझलियै? अहाँके शक होइए? नहि, कोनो शक नहि। एहि दुआरे कि हम चाहै छी कि हमरा बेटी के बियाह जे करब ने, हमर दामाद जे होत तऽ नौकरी वाला चाही, सरकारी नौकरी वाला। ए, सरकारिए नौकरी वाला है ने यौ, बी ए पढ़ा के, बुझलियै, तब नौकरी लेने छियै। जब अहाँके लड़का सरकारी नौकरी कऽ रहल है तऽ जरूर बी ए पास होतै। हाँ। की? कोनो मधमा से परीक्षा देने है कौन? तऽ? से नहि केने रहतै यौ, अपना स्कूल से केने है कौन। बोर्ड से, बिहार बोर्ड से? बिहार बोर्ड कहै छियै। ओकरे से। ओ चलू, तऽ बुझियौ हमर रिश्ता तऽ पूरा मंजूर है। हाँ हाँ। लेकिन कनि हमर लड़का के देखा दितियै तऽ बुझियौ कनि मन के संतुष्टि भेट जेतै। सरकार, लड़का से कोना मिलबै अहाँ? लड़का के सरकार 1.5 करोड़ के टेंडर देने है, बुझलियै? अच्छा। आब ओ 1.5 करोड़ में तऽ अहाँके तऽ पता है, एखन सरकार नया नया एखन शौचालय दऽ देने है कन। आब ओहि शौचालय के लोक ततेक झाड़ा नहि फिरलकै ने, से भरि देने है। आब ओ भरल के हमर बेटा टेंडर लेने है। आब ओहिके जब तक खोचारन से सफाइ नहि करतै तब तक अहाँ से मिलबे नहि करत। आब ओहिमे से छुट्टी मिलतै तब अहाँ से मिल लेब। अच्छा अच्छा, तऽ अहाँके बेटा टेंडर लेलक हन बड़का ने? हाँ। शौचालय के सफाई करे के? हाँ हाँ हाँ। ओहो, चलू कोई दिक्कत नहीं है। आ तऽ सरकार, अहाँके तऽ मालूमे है, जे बात केने छी ओ साँझो तक अहाँ पहुँचाइए दियौ। 8.5 लाख में कुछो ताले पहुँचा देबै ने 3 लाख तऽ चलतै। ताले हम डायरी पर नोट कऽ लेबै जे रिश्ता मंजूर हाँ है। हाँ। ठीक छै, नमस्कार समधी साहब। नमस्कार, नमस्कार। हाँ, चलै छी की? आज्ञा दियौ अब जाय के। ठीक है हम सरकार। अहाँके पैसा पहुँचा देब, 3 लाख रुपया शाम में। शाम में पहुँचाइए देबै। हाँ हाँ, हम पहुँचा देब। ठीक है, जाओ। ठीक ठीक। बाबू, बाबू। की भेलो रे? ओ मर्दाबा गेल? चलि गेलै ने। आय? हाँ, चलि गेलौ। तखने से इंतजार करै छलियै कि आब जेतै बुढ़बा तब जेतै मर्दाबा, बुझला कि नहि? लेकिन ओ जेबे नहि करै छलै। रे, बात फाइनल भऽ गेल है, बुझले? 8.5 लाख रुपैआ दऽ रहल हो। से तऽ बात बुझलियै बाबू। लेकिन हम जे बी ए कऽ कऽ बकरी चरा रहली हन, हमरा बहुत अफसोस भऽ रहल हन। कहीं पता जे लागि जेतै उमर दाबा के कि हम जे बकरी चरा रहलियै हन, तब की होतै? तब तऽ दुनू आदमी फँसि जेबै। रे, की हेतै? कुछ नहि हेतै, बुझले? हँ, ई एक बेर खाली सिन्दूर तू दऽ दही ने, तकर बाद जे फरियाबै के फरिया लेतै। ठीक है बाबू, हमरा तोरे पर भरोसा है। नहीं तो हमरा करेजा धुक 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 कर रहल हन, जनरेटर नहीं। तू चुपचाप जो, बकरी चरै है। ठीक है, हम जा रहली हन, एतै रही हा। हाँ, जो जो। अर्र, आ, आ, उर, हाँ, ओरिया के जइहे। हाँ हाँ। आब तऽ हमरा बेटा के बियाह लागि गेलै, 8.5 लाख रुपैआ। आ, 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 अर्र, आ, उर, हाँ, हे माँ, हाँ हाँ, अर्र, आ, हाँ। अरे ढोरवा चचा रे, बीए करके बकरी चराबै छै, बीए करके बकरी चराबै छै, बीए करके बकरी चराबै छै। रे, ये सब बात केकरो कहिए नहीं। अरे ढोरवा काका, बीए करके बकरी चराबै छै, लाज नहि होइया? यह तो अफसोस के बात है, जब पढ़ लिख के हम बकरी चरा रही है। ओकरा कौन कौन फॉर्म नहीं भरली, दरोगा में, एसपी में, ए वायु सेना, जल सेना, थल सेना, कौन कौन विभाग में ने फॉर्म भरली, लेकिन हमर कतौ किस्मत टांग ने उठेलकै, बुझले? आ घूमि फिर कर चारू कत्ता से छिछिया कऽ आ देखी फेर दुनिया बुनिया आ रुनिया लग चलि एलियै। रे, बुझले? ई सब ना बीए करके फेर बकरी से चढ़ावे अपना सब, चल। बौआ। केकरो कहिए ने हमरा बियाह लागल है। हाँ, नहीं कहवा। नहीं तऽ भरकि जेतै, बुझले? बरियाती लऽ जेबा ना? हाँ हाँ, तोरा बराती लऽ कनिया में जेबै। हम जेबा कनिया में। हो, तू पिकअप पर रही है। तू डीजे पर रही है। डीजे बजेबा। हाँ हाँ, ठीक। ई वाला। खोलले के छौरी चुमा के दोकान आ लैला एबा सुबह शाम। एहि पर डांस करबै खूब की? ठीक ठीक, जा जा जा। जा छियै। जा छियै। चल। चल। सारा सम्हालना को देलक, कहि देतै तऽ ओ हमर जे घोट कैटी भराइक जायत। चल आ आ आ आ दुनिया मुनिया हा हा आ चल चल, पूरा खेसारी के साग के कतर कतर के खो। दाई, जब हम सब कुछ फाइनल कइए लेन छियै तऽ तोरा जाना जरूरी है कुटमारे? आँय? बाबू, हमरा जिंदगी के सवाल छी यौ। बुझलियै तोहर जिंदगी के सवाल है, लेकिन मिथिला में ई सब शोभा नहीं दै है। आब जेकर बियाह लागल रहतै उ जेतै खुदे लड़का के देखे ले। आँय? बाबू, ई पूरा जिंदगी बिताबऽ के सवाल छी। हमरा नीक घर बर जे नहीं भेटतै, लड़का नहीं भेटतै, तऽ जीवन भर तो हमरा अपना दुआरी पर रखबहो? गे, तोहर हम बाप छियौ, आब कतबो कुछ करबो तऽ तोहर नीक लड़का, नीक घर आ नीक बर हम खोजि के करबो। आ ओहि चुनालाल के बेटा जे सरकारी नौकरी करे है, सरकारी। हाँ। तो जे कहै छौ कि लड़का नीक छै, नीक छै, अखन तक तो देखले छौ कि नहीं से बला? से तऽ तू बात ठीके कहै छै, अखन तक तऽ लड़का के हम नहीं देखलिए हन। हे भगवान, हमरो मना करै छौ? हाँ। हम कहलिए चुनालाल जी के जे देखा दियो अहाँ अपना बेटा के, तऽ कहलकै सरकारी नौकरी करे है, ड्यूटी पर है, 1.5 करोड़ के टेंडर मिललै हन, तऽ उ टेंडर में उ लागल है कनो अथी क- काम तोरा काज कोई में। कहि देतो कि लड़का हेलीकॉप्टर चलबै छै तऽ तू आसमाने में देखबहो आ लड़का के देखलहो ना सुनलहो, बियाह दान ठीक कऽ देबो बेटी के? से बात तऽ तू दाइ ठीके कहै छै। बेटी के कजी गला में चाकू लगावे ला पहिने से पी जा रहल छौ तू। सुन ना। हाँ। तऽ ढोराईपुर में हम सब आ गेल छियै। आबि गेलहु? तऽ गाँवे घर के कोनो आदमी से भाँज पता लै छी, पूछै छी कि सही में ओकर चुनालाल के बेटा के बाबू, ढोरबा हमरा के सरकारी जिंदगी के नौकरी है की? सवाल छी। हम एहन एना हम बियाह दान नहीं करऽ वाला छियो। एक तऽ मम्मी लगन से आए रात भर डीजे रे बजाए। रे बौआ सब, इधर सुन तऽ, तोहर एते घर हो? हाँ। ई ढोराइएपुर भेलै ना? हाँ। चुनालाल के चिन्है छी? हाँ। आ ओकर बेटा के, ढोरबा के? 2 साल तक भी अपनी बकरी चरबे। बकरी चरबे है? हाँ। है, तू झूठ बोलै छै। अच्छा। तू झूठ बोलै छै। बा तू इधर आबा तऽ, तोहर घर ढोराइएपुर भेलौ? हाँ। चुनालाल के चिन्है छी? हाँ। आ ओकर बेटा ढोरबा के? हाँ। उ सरकारी नौकरी करे है ना? नहीं, बीए कऽ के बकरी चराबे। है। है। झूठ बोले, ई सब झूठ बोले। ना। बा तू आता रे। की? ओकरा चिन्है छी तू चुनालाल के? हाँ। आ ओकर बेटा ढोरबा के? हाँ। सरकारी नौकरी करे है ना उ? ना, दू गो भैंस रखने है। दूगो भैंस रखने है? हाँ। आ ओकर बेटा? उ ओकर बेटा बकरी चरबे, सुनल है ना? बाबू, घर चला, घर चला। हम गे रुक ना, घर हम की जेबै, रुक ना। ना, घर चला ना। ओकरा तऽ हम छोड़बै नहि। 8.5 लाख रुपैआ देबै, उ हमरा ठकलक हन, कहलक एहन एहन बात, तऽ आब घर नहि जेबै। चल ओकरा मुँह कान देख के एबै। चला ना, चर। चर में केकरा? अगले बगल में होते हैं। बाबू, बकरी चरबे तऽ ढोरबा के? चल तऽ लेन चल। चल, ये बात छी, घर चला ना तो। ना, आइ हम फैसला ओकरा छोड़बै केना? ओकरा हम केस कऽ देबै, कनि फंसा देबै। चल, आइ तऽ ओकरा छोड़बै नहि। तू खाली हमरा देखा दिअ, तू चिन्है छी ना? झूठ नहि ने? बकरिया चरबे है। झूठ नहि तू सब बोलै छी? चल। देखो, गाछ गानो गबै छै, ई नटुओ छै बुझाइयो। चलो ना घर बाबू। नहि, चल ना गया, हम फैसला कइए के की लेबै ना। फैसला करबो? काजल, तुम सिर्फ मेरी हो, किसी और की नहीं हो सकती। अगर तुम्हारे चौखट पर किसी दूसरे का बारात आया तो मैं उसको गोली मार दूंगा, गोली मार दूंगा। हवा हवा। बाबू, देखो। देखो, इहे लड़का छी बुझा जी, कोनो मंच पर से, स्टेज पर से लौंडा उठ के आयल छै नटुआ। बाप रे बा। नटुआ शुक्र हैया। कर जे 8.5 लाख में से 3 लाख रुपया कहै छलै शाम में दैला, नहीं देलिए, नहीं तऽ आइ तऽ हम फंसि जेतै, बेटी के गर्दन में हम फांस लगा देती गे। हमरा आइ हम ओकरा छोड़बै नहि, ओकरा घर पर जाके हम बेचती बेचती। चला। चला चला। दुनिया, हमार शादी लागल है, मिली कि नहीं? 8.5 लाख रुपया देते हमर ससुर, ओहिमे तोरो हम कान में के झुमका, नाक में के नथिया, मांग में के टीका खरीद देबै, लहंगा खरीद देबै, तोरा लहंगा खरीद देबै। चल चल। रे, तोरा से हमर बेटी बियाह करतै? आँय? 8 लाख रुपया के तू सपना देख रहल छे? इहे तो रहै के सरकारी नौकरी, बकरी बेचे के। क्या थी अहाँ, क्या थी? आँय? आदमी छी हमी, उ लड़की छी। 8.5 लाख रुपया जे अहाँके गिना वाला छला से ई हमर बाप या आ हम ओकर बेटी छी। ओ अथिए वही आदमी? हाँ, हम ही छियै। हमर बाबू आइ से बात केने है। हाँ, हम की? अहाँके बेचल 8.5 लाख में सौदा केने छला। आ वो की समझली? सरकारी नौकरी वाला देखी, इहे सरकारी नौकरी है, देख लही। बाप रे बाप, बाबू। हाँ। एकरा में की खूबी तोरा सुझलो जे ओहो ई नारियल के पानी वाला के? नेभान। हाँ। ई नारियल में पानी केना भरा गेल? की कहूँ बाबूजी, एक बेर के बात है बाबू, हमर जे बोरा ओछा के अंगना में पारि देलकै, बुझली? आ ये बकरी सब धोथिया कसा ने कतऽ से एलै आ हमरा ढाउ पर लाइ धऽ देलकै। तहिये से हमर ढाउ देखियौ सरकि गेल। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।